लवली तोर घर वाली हम मानै छी, मगर लवली के बियाह हमरा घरे भेलै, तोरा मालूम है? ए, दारू पी के जे से बजै छा, एक बीता के लोग चा दू छापर धऽ दियै ने तो कोनो बाऊ काम नहीं देतै जा। ए, तू हमरा मारे वाला दू छापर तो तोरा उल्टा सीधा बजबै त नहीं मारबो दू छापर, चारो झापर मारि सकै तू छी। समर करा देखाई एगो चीज। कथी देखे चाहे छी त बोल। तू कथी हमरा देखेबे? एक ए, बीता के जन कथी चुपचाप देखेबे? रह। मन त करे कुबिया दी सार के। ले देख अपना आँख से, धर मोबाइल आँख चिया के देख। ई त लवली है सच में। देख लावत बा नहीं, रेस्टोरेंट में के फोटो देखियो, आँख खोल के देख ले। आरो देखबी, देखी अपना हाथ से पानी पूरी खेले छे लवली के मुंह में। ले देख, हमरा सिखालो चल। ए, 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 एकटा चीज कह दे भाई। दादी लवली तोरा से प्यार करी छलो? प्यार करी छलो, प्यार में बियाह कैलिया, बुझली? ले ठीक हो जाइ छो। सर कथी कथी सब हमरा देखा देलकै? ई तऽ फोटो से लगै छलै कि सचमुच एहि छड़ा जने प्रेम में पागल छलै लवली। तब हमरा झूठा आश्वासन देखा देलकै और हमरा घर में चलि एलै। ई चीज तऽ हम कहियो एक्सेप्ट नहीं कर सकबै। भैया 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 क्या भैया अरे रे जुलुम भऽ गेलै भैया। कथी जुलुम भऽ गेलै? बड़का भारी जुलुम भऽ गेलै भैया। हम जे नहीं सोचने छलियै से भऽ गेलै भैया। कथी चोरी तोरी भऽ गेलौ पैसा? नहीं भैया, भैया हमर कन्या दोसर लड़का जने फसल है भैया। कथी तोर घरवाली दोसर मर्दबा जरे फसल हो? भैया ई बात तो हमरा था नहीं चला, हम तो विदेश में चली आ ई सब रेस्टोरेंट में पानी पूरी कत कत बौआल है के। हाँ। सब फोटो उछरा हमरा ए, तू देखा हमरा देलक। कथी कहै छै? एते हकमै छै, बाप बाप चिचियाइ छै तऽ हमरा तू कहै छै कथी? भले फसल हो। भैया तोरा हम ये कहै छियै रे हाँ कि अभी तऽ गाँव में अपना गाँव में ककरो जानकारी नहीं है। हाँ तू की कर एकरा घर से केना तोके निकाल। हमरा पागल कुत्ता कटने है, वही दिन में समझलिए तू तो हमरा जोरे मुंह लगा लेले, मुंह लगा लेले हमरा पा। हम तऽ आब ढिढोरा पीट देबौ कि रूपचनमा के बहु दोसर जोरे फसल है। भैया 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 हट तू हमर बात बुझ ना भैया, हम केना एहन देने रहबै। रे कथी के बात बुझियो, जेना मानू तेना रह, एकरे जोरे रह जा केकरो जोरे रह जा, तू सात गो बियाह कर जा, तोर परिवार सात गो बियाह कर दो, सर हमरा से मतलब नहीं बा को जा। भैया भैया ओ कथी करिया भैया नहीं सुने सार के, हमरे कुछो करे पड़ते, हम तो बर्दाश्त करे वाला नहीं छी। निकल निकल। हमर बात बुझल ना, आप कथी से फसलबा कुछो समझ नहीं आवे, मन कुछो नहीं गइले जे। ए तू हम कुछो नहीं केने छे, हम विदेश रहली जते दिन तते दिन तू की की केले बॉयफ्रेंड के मोबाइल में हम सारा चीज देखलियो। कोन रेस्टोरेंट में गेल छे, कत पानी पूरी खेने छे, कत तू होटल बुक करने छे, कत तू रिहर्सल करने छे, की की करने छे, सारा रिकॉर्ड हम देखलियो तोरा। आब तो हमरा कथी सिखेबे तू? नहीं मन कुछो नहीं करने छी। चुप नागिन गए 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 डोसा के छलो तो हम ही मिल लिया। आय हमरे घर मिलल तोरा। आय कह त तू हमरा भाई से अलग करा गेले। आय भाई के हमरा की कसू चल तोरा चलते हम की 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 निकली की निकली कह। आय तोरा कत तक छोड़ देला, हम गांव में केन मुंह देखा कह तू। आय मन के ला बजे छी, हम के ला दोसो मांगे। आब हम तोर एकटा बोली नहीं सुनत छी, तू हमरा घर से अपने मन जल्दी निकल जो। ना हमरा पर गलत इल्जाम लगबै छी, यार कुछो नहीं कहने छी हम। तू आ हम तोरा पर गलत इल्जाम लगबै छी, तोरा पर गलत तोर दाम हमके धुआं नहीं देखे चाहै छी। निकल हमरा घर से निकल जो, नहीं तो हम बुट्टी बुट्टी काट के तोरा राख देबो, से बात तू याद रख ले। बात कहू लवली, हमर भैया गरीबो है हमरा कोनो चीज के कमी नहीं करे। हम अहाँ से वादा करै छी लवली, हम विदेशो में रहबै ना, हम अहाँके सब दिन फोन करब, सब दिन याद करब। अहाँके हम जिंदगी में कहियो नहीं बिसरब, कैलाकि अहाँ कहबै तऽ हमर दिल के टुकड़ा छी, बेस्ट फ्रेंड नहीं, बुझली ने लवली। लेकिन अहूँ हमरा सब दिना फोन करैत रहब, याद करैत रहब। एगो फोटो खींची छी के? छोटू है फोटो घिचबै, कोई देखतै, लोग सब बारह रंग के बात बनैतै, कहतै केहन है छोरी, फोटो नहीं घिच। हम थोड़े केकरो देखबै, हम अपने मोबाइल में रखबै फोटो। नहीं फिर भी आब अहाँके घर के आदमी मोबाइल चलबैत होत। एगो घिच लै छी ने दुनू आदमी। अभी अभी नहीं घिचू ना, दोसर दिन घिचाउ। बात बुझू छोटू के। छोड़ू, हम अहाँके बेस्ट फ्रेंड नहीं छी, एगो फोटो के लागी केना करै छियै? ओना नहीं बात, लाओ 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 खींच दै छी, लेकिन है प्राइवेटे राखब। हाँ, हम नहीं केकरो देखबै हम। अब हम जाइ छी के? हाँ, बाय बाय। कते बढ़िया लगी लवली, आ हम कोनो हीरो से कम लगै छी? जल्दी से आओ रे, कत कत भाई गेले, बाप रे। जान बचले। ओ भैया तू ई सही बात बजै छ? अरे तोरा जोरे हमरा कोनो चीज के दुश्मनी है? तोहर बहिन हमरा घर पे जबरदस्ती बस गेलो, हम एतबे कह देलु कि भाई काल भले पुलिस प्रशासन होता, मर मर जो सार, मर जो बेस्ता सब। ए तो मारे रे हमरा कोई गे my, गे my, कथी भेलियै? ये कनी माथा दाबू दे। बाबू कथी भऽ गेलियै? ये भागली तऽ भागत ना है, ते टेंशन कैला लै छियै? ये भागल नहीं है, ये असगरवा भैया नहीं है, ओकरे भाई रूपचनमा साथे बियाह क के ओकरे घर में रहै छै। बाबू बाबू, ई रूपचनमा जोरे बियाह कऽ लेलकै यै? कहू त दू घर हट के ओकर घर है। ये उ तऽ भाई लगतै। ये बियाह हम कहै छी कतौ भाग गेलो ती दोसर अब ठिमा। भाई की लगते, अब ओकर उसाय लगता है। ओ दादा दादा चौरी नाव कटा के दा देलकै। एक्शन। हमर बात बुझल ना, अहाँ कथी सब बजै छी, हमरा कुछो समझ नहीं आबै, मन कुछो नहीं कैले छै। ए तू हम कुछो नहीं केने छे, हम विदेश रहली जते दिन तते दिन तू की की केले से सारा चीज देखलियो। कोन रेस्टोरेंट में गेल छे, कत पानी पूरी खेने छे, कत तू होटल बुक करने छे, कत तू रिहर्सल करने छे, की की करने छे, सारा रिकॉर्ड हम देखलियो तोरा। आब तो हमरा कथी सिखेबे तू? नहीं सुनिए, हम मन कुछो नहीं करने छी। चुप नागिन। ना हमरा पर गलत इल्जाम लगबै छी, यार कुछो नहीं करने छी हम। तू आ हम तोरा पर गलत इल्जाम लगबै छी, तोरा पर गलत, तोर ताप हम के धुआं नहीं देखे चाहै छी। निकल हमरा घर से, निकल जो, नहीं तो हम बुट्टी बुट्टी काट के तोरा राख देबो, से बात तू याद रख ले। चल जो ना जो ना जो ना फटाफट। ये अच्छा है। नीचा में से लगा। अखन जे गिरता तऽ केना आम गिरल वाह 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 गिरी ए वाह है वे बुआ वाह वे वाह हो आम है वाह दूगो। हां ओइ से अगाड़ी एगो। अरे रे खुश रह, खुश रह। वो के दार गिरल है खुश जो बुआ लाया। खुश रह, खुश रह। जाली तक बुआ के धर दी। क्यों ना गावे में ये क्यों है? जय श्री राम, जय श्री राम, जय बजरंग बली, जय। संध्या कैमरा से डाउन करो। कौन कैमरा हमारा के नीचे आते हम जागे। ना बुझली तो मन वाला तो कर छै। हां हंस नहीं तुझे। हाथ डाउन करो। हां हां जियो एकरा देखियो ना दाढ़ी केना निकले हुए। कद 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 पापा कते कते देखिए हेलो? कते बड़का हाथी है। जा पठा दै छियै। बोकरा दिखा तो नहीं।